हो, चोली में झाड़ के लगल फूल गेनावा हो। ए घरबारी, ये क्या छी ना ये? आबै छी, आबै छी। अरे कोनो सामान लेवे के लट गेना वाला। ओ अहाँ ओ छी? बगल वाली कहलखुन हन जे कहीं हुनका पूछि लेबै कहै छलखुन। हाँ, हम कहने छलियै ओकरा। जाइ छलखिन तहिन ओ रस्ते पर से घुर जाइ छलखिन, ई नहि आबै छलै। तऽ हम कहने छलियै हुनका कि जकर कथी आयल लेबै तऽ से कहू ना। कथी सब रखै छियै? सुनू ने, पहले में से सब में से एगो एगो पत्ता हमरा बिंदी निकाल दी। टिकुली के? हाँ, टिकुली। तऽ लू ना, जे जे पसंद है से से निकालि लू ना। बाप रे, बड नीक नीक लाबै छन, लेकिन रस्ते पर से ओन्हे से घुरि के चलि जाइ छै। एक सुंदर वैरायटी ढोरवा लटकेना वाला। गीतैया गीतैया, बड नीक नीक टिकुली राखै छै लेकिन। अरे नीक टिकुली केना नहीं रखबै रे? यह टिकुली ना तेरे नाम फिल्म में जे पेरने रहे भूमिका चावला। तऽ सलमान खान ओकरा से प्यार कऽ लेलकै। गीतैया गीतैया, देखू में लगै छै बड़ सुंदर। एकटा और निकालू ना, एगो बड़का में से दऽ दी, ई तऽ छोटका। अरे एकर नीचा सब में लू, साटबै। अहाँ के जे जे मन करैया से से लू। ई देखियौ टिकली, ई जे गदर फिल्म में अमीषा पटेल पेरने रहे, तब जा कऽ ने जे देखियौ सनी देओल ओकरा से प्यार केलकै। ई सब साड़ी पर मैचिंग भऽ जेतै लेकिन नहि? हाँ। एकटा इहो रहत। वएह हिसाब से कंपनी बनाबै है। देख। बुझलियै? दूटा भऽ गेलै। आ सुनू ने। एकटा मैल छोड़ाबै वाला दऽ दू ना। मैल छोड़ावे वाला लिअ। ई मैल छोड़ावे वाला में खासियत है अहाँ देखी के। देखी, बहै के ऊपर में छिड़क नहीं नहीं, यौ? नहीं, खुल्लो रखै छियै ना। खुल्लो राखै खुल्लो छियै। रखै छियै। देखियौ, आइ के खासियत ई भेलै कि देहो के मैल छोड़ा सकै छी। बुझलौ की नहि? ओहिके बाद बर्तनो जैसे मैल सकै छी। आ भैंसी के झाड़ा फिर के देह में लगा ले तऽ ओ गोबरो के साफ कऽ सकै छी। गीतैया, सब में काज गीतैया, अबै। सब में काम आ जाइ छै ने? हाँ। तऽ एकटा इहो दऽ दू। एकर खासियत भेलै। चाप रखने छियै जे टिपटिपा जबै छै, टिकटिका वाला? सबटा चीज है। हे यो देखियौ, अरे ई चाप जे है, दिल तो पागल है फिल्म नहीं है? हाँ हाँ। शाहरुख खान के। तऽ ओहिमे के हीरोइन इएह चाप न लगेने छलै। आइयो, लेकिन तू जते सामान रखने छौ सब फिल्मी है। देखियौ रे, जे ब्रांडेड चीज रहतै सएह ने रखबै। सही तब ने गाहक हमरा चपै है। आ जे जे हीरोइन सब पहनै छै से सब हमरा पहने बड नीक। हमरा तऽ मन करैत रहे कि हीरोइन जकाँ सब कपड़ा लत्ता सब कुछ पहनती। पहनले ओढ़ले आदमी के संग जाइ है, सिंहार पेटार में कोनो कमी नहीं करू। चौरा पटी। आउ आउ, लिया लटकेना के सामान, रंग बिरंग के सैदुलारी भैखियारी। ये हमरा तो सिंगार के सामान सब एना टिकली और सठल है, ते हम अइलो अहाँ के संग करे ला। इतने नहीं, ई बाजार देखियौ, जैतियै रहए, ई देखियौ। देखियौ रंग बिरंगा गंजी सब। गेतैया। गेतैया। ई गंजी देखियौ। सब छ। गर्मी के पेरे वाला अलग भेलै, ठंडा में पेरे वाला अलग भेलै, लेकिन ई जे वैरायटी है सब दिन अहाँ पेर सकै छी। कहलियै कि नहीं, जे एहिमे गरीबी अहाँके पता लागत ना ठंडी। हमरा पता बच्चा के पेंट फाटि गेलै हन, छ बच्चा वाला पेंट। कथी कहलियै? हमरा छोरा के पेंट फाटि गेलै हन, नहि दे छै। देखियौ रे, जब हम लटकेना वाला काजे करै छियै तऽ ऑल टू ऑल सामान बेचै छियै ना। ई देखियौ। आ एगो अथी दऽ ने कनि। ई देखबै। देखियौ छड़ा के पैंट। ई जे है पैंट एते सुंदर लूजर वाला है जे ई लड़का के बापो पेर सकै है, ओकर दादो पेर सकै है, बौआ सेहो पेर सकै है। है, एक बुझलियै? पेंट में तीन गोटा पेनते हो। पूरा घर के लोग यहाँ यूज कर सकै छी। के दाइ, तब लऽ लै छी ओहि एगो। हिसाब से रबर दऽ के बनेलियै है ना कि सब में सूट कऽ जेतै। कहलियै सुनू कि ने। एगो टिकली बता दे। देखाबऽ। ई देखियौ गंजी, गंजी देखियौ। अरे जीता था जिसके लिए, उसके लिए अथी से ले ले कनि एकटा गंजी देखबै। मरता था। एगो ई दऽ दे। एक ऐसी लड़की है जिसे मैं प्यार करता था। कनिया, एगो टिकली हमरो कनि नीक देखब की। देखू ने कोन लेबै से, बड़ नीक नीक सामान सब रखले। हाँ, वाह। एगो गजला छलो से निकाल दे ना एगो गजला। गजला ई लिया, ई लिया। अरे यहाँ बजियौ, हम झट दही निकालि लेबै। हँ लिअ, हँ लिअ, हँ लिअ। एगो हमरो दे ना। लिउ लिउ। देखी तऽ। ई केना आबे वाला देलहो? है मेला ठेला तऽ पहिन कऽ जेबै लगा। ई अहाँके 10 गो पीस भेलै, सब मिला कऽ जे है 255 रुपैआ दऽ दियौ। गे मिया, गे मिया, 255 रुपैआ? दामिल है ना। अरे इएह चाप चाप जे है, ओ कोन फिल्म छलै ये जे हॉल में लागल रहे लाइट हाउस में? हॉल में हाँ, तऽ एगो सब फिल्म लागै छै। दिल अथी दिलवाले दुल्हनिया। हाँ हाँ हाँ, दिल वाले दुल्हनिया ले जाएगी। हमहूँ यो हीरोइन वएह ने पेरलकै चाप। आई ओ आई कता लगेने रहे, एगो आई कता लगेने रहे, तब ने जे सलमान मतलब शाहरुख खान जे ओकरा से प्यार केलकै। आइयो। एते पाइ देबऽ, थोड़ा कम बेस करऽ एते पड़तौ। सामान हम ले लिए। हाँ चप्पलो यहाँ के मन होते तऽ चप्पलो एगो टिकली बता दे ने। लखानी के अलग भेलै ओहिके बाद जे है फिलिप्स कंपनी अगर बजाज के अलग भेलै ओहिके बाद जे हीरो होंडा कंपनी के अलग है तरह तरह के चप्पल डिजाइन जूता तऽ हमर घर ला जाइ छै तऽ कथी के हल्ला होइ छै घर पर आँय कथी के हल्ला है क सामान सब लेलियै सामान आ सब हम छलै। भेलियै लटगेना वाला बुझलियै आइये, हाँ सामान जे लै छियै तऽ पाइ है आँय पाइ नहीं है हम कहलियै कि अहाँके शर्ट में होत तऽ दऽ देबै निकालि के पाइ है पहिले है तऽ बिना पाइए के हमरा रोकि लेलक हन पाइ है तब ने सामान खरीद रहलै हँ ए हम अपने कर्जा से तर छी आ एकरा लटखेना के सामान चाही आँय कहियो अहाँके सिंगार पेटार से अथी कहैया अरे कतनो गरीब रहू लेकिन लोग खेनाइ पीनाइ आ सिंघार पेटार नहि छोड़ै है हाँ ओ पाइयो गरीब रहे तब लै है लोग अहाँ किया चलि आबै छियै हर दिन घर अंगना में आँय आइए ई के कोन छाड़ा है आइ जे लबर लबर बजै बीच में छाड़ा नहीं हमर से है से यहाँ के हाँ ठीके कहि रहल यऽ अरे बा हाँ तऽ फेर ऐसे धिया पुता केना होइत होतै अच्छा तऽ आब कहै छी केना होइत हेतै धिया पुता एकरा से से नहि तोरे तोरे कनिया लग जाइ छौ नहि आँय देखो देखियो उ बात हम नहि कथी कहि- दे कथी देखते मारे तऽ मार चस्सा फाड़ि देब हम अखन देखो अहाँ कहे के मतलब घर अंगना में घुसि जा एखन फटसी अरे देखियो ई सब दुकान वाला आदमी सब बिना कहले ढुक जाइ छै अंगना में कहे नहि पड़ै है बुझलियै कि नहि हाँ कैला तू गुस्सा दोसर अंगना में घुसता तऽ कुछ ना हमरा कते की आदमी भेलै सामान हैं एहि दुआरे ई सामान लै के नहीं वापस करू वापस करू हम अखन वापस कऽ दिअ हमरा नहीं नहीं कुछो नहीं कुछ छलै तऽ हमरा बतबै के चाही ना देखियो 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 बौआ एना ले किया गोसाइ सामान अब छी? वापस नहीं होई है लऽ लेलकै कनिया नहीं हेतै बाकी फाड़ देलियै ने हाँ ओकरा। सुन पैकेट ने। कथी फाड़लक कथी फाड़लक अखन एहिमे से की निकालक या बौआ आब लऽ लेलक कनिया तऽ दऽ दियौ ने पैसा देखियो के सील मारल छलै सामान फाड़ अहाँके कऽ तऽ देलियै मालूम हन। है कन जब हम अपने एते कर्जा से तर छी तब अहाँ क्या बीच में टपर टपर बाजै छी आँय है ठीक है तऽ कहै आई बेचारी जाना ना ठीक है तऽ कहै अहाँ अहाँ नहि बुझबै आ जब अहाँके मालूम छै हमरा पास पैसा नहीं तब क्या अहाँ रुका लेलियै देखो तऽ कते कंजर रुके लिए क्या यौ सहिए कहै छै अहाँ नहि बुझै छियै गरीब के की हालात होइ छै बेचारा सहिए अरे कर्जा से हमर तर बहू छै। जे है मांगै है तऽ ओकरा जे है तुरते लिपस्टिक गोरंगा ठोरंगा कान में के नाक में के सब जे है के भरि दै छियै अहाँ अपन बहू वाला अपने अहाँ बहू के वाला देबै खर्चा जाओ करबै। जाओ ओतऽ से है अहाँ आदमी छी आँय फट्ठा एक नंबर के निकालिए धंधा की? कर छी अहाँ देखै छियै फटाई कि का लिए करू अखन कथी हम वापस कऽ दियै कहियो अहाँ खरीद के लबै छी एनते अहाँके कछु कुछ घटैया तऽ अहाँ एनते हल्ला करे लगैत रहै छी कथी ले आनि के देली देखियौ ने घर दोसरे मर्दबा आनि के दे है देखियौ तऽ दीदी हैं यौ बौआ एना नहि हल्ला करू आब कनिया जे लऽ लेलकै तऽ हल्ला करै छै आब कोनो एहन सामान रहै छै जे औरत अपने से खरीदै छै ओ मर्द के नहि कहि बुझियौ तऽ। पाबै छै अच्छा मर्द के नहीं देखियौ कहते तो वो नहीं क्या खरीद लेते देते मर्द रुपया आ मर्दे के नहीं कहते हमरा ई सामान चाही आँय? आँय? ला देली ओहि दिना जे हम कहली कि हमरा लोल रंगा नहीं चलिए तऽ गेलियै लाबी कतऽ से आनिए अहाँ ई की पाइयो कहै रहते तब दिदिया? ने आनि दियै रंग से लोल रंगले ने देखते रंग से कहीं नहीं, नहीं, लोल नहीं। रंगल के लो एना आँय? कहू, केना कहू हमरा नहि कही हाँ चलू वापस करू कोनो चीज हमरा कंजूस नहीं टाइप के दैया। बुझाइ है बड महा कंजूस है, बीच में अहाँ सब टपा केहन टपर छी? आँय? आइ केहन भऽ गेलै किया नहि बजबै अहाँ निकालू कि ना आदमी हमरा छी, अंगना से? छी हो हम हमरा एक अंगना से रह निकालू कि दियौ। ना बौआ एना किला हल्ला अहाँ कहने छी तखन देखियौ तऽ हमरा चलू। छोटा टुकड़ी नहि एगो चलू साटले छी वापस मांग करू। में से है अला, आँय? है एना सामान रखल के सामान वापस नहि चलू, होतै। रख दियौ इकरा चलू देखू आ तब देखा ई दै छी सिर हम में से टूटि कऽ बाहर भऽ गेलै आब हम ई सामान वापस नहि करब बेसी हमरा तमसावा नहि सब सामान के छीन के मार के भगा देबो अखन के कथी ला मार के आ, भगाबै की बुझाइयो आँय? भगाबै कथी ला ना। मारि के भगाबै? की बुझै रुकू, की लड़ाइ बुझाइयो नहि अहाँके? करू। कथी ला मारि के कथी भगाबै? बुझेतै की बुझाय आय दोसर अंगना में आबि के अहाँके दोस्त हम इलाका में नहि एबै आँय? हाँ दोसर अंगना में जाओ कैला झगड़ा करै छियै कोनो सामान लेले तऽ हेतै झगड़ा करबै लेबै नहि हम कमल होय तऽ किन्नो नहि ले जाब केना नहि किन्नो लेबै? नहि ले जाब बाप रे भाई देखै छियै देखै छियै दीदी अहाँ कहियौ सरकार कहलहुँ कि नहि भीरू तेहन एकर छोट देखै छियै एकर से एहन छै जे कए गो के उठा के पटकि दै छै हड्डी पर कबड्डी तुरंत एहन खेल जाइ छै एहन मर्दावा आ सब सामान क्या कऽ रहै। के फँसि गेली से कहियो हमरा शख मनोरथ जानै छियै चुपचाप दे सामान मगी। रहै। हाँ। हम तऽ कहै छियै मर्दाबा के छोड़ू आ हमरे छोड़ संगे देबे चलू करबै हम बुझली नहि रहबै तऽ नहि हाँ। रहबै मर्दावा ए। हम सेर का दूध लेबै एक सेर अहाँ पियब आ एक सेर हम ठीके आ दुनू कहै प्राणी छियै। एक जगह रहब। अच्छा तऽ इएह दुआरे तू अंगना अंगना बौआयल घुरे छी कटे। तऽ दोसर मौगी के अथी कर की ओकरा अंगना में बजा के बैठा ले किया नहि बजाबै बजाबै हम की इएह बजबै देबै हमरा देख ले लिअ जा बजेबै हम किया नहि बजेबै एहन कंजूस है आदमी है से नहीं जाए या रुकू या रुकू ये तऽ सब हम सब तऽ कथी रुकतै रुकू, कथी जाउ ने। रुकतै आय कहि देलियै अहाँके। कथी रुकतै रुकतै किया हम नहि? चल ले कि ना चल ले तू हमरा अंगना से एहन छै जे अंगने में हड्डी उड्डी तोड़ि के राखि देत निकल ले हमरा सामान के कमी हम लेबे करबै किन्नो नहि ले देबू केना हाँ, हमे करैया। चला। आइए हम तू एकरा चला देखा तू दै ओतऽ छियै। से। एहन बात हम के बजै छी, हम भाग देखा नहि दै छियै। की देखा देबै सब दिन हमरा के आदत है, सब दिन के दीदी की पूछले छी, देखा कते देबै? लगत रही एकटा टीवा पर फुट्टा। चुप रहू ने लोक टोला मोहल्ला सुनत कथी लोक जानते देखो त हमरा ओकरा सामने में केना बेइज्जती कर देलक सामान हाथ में लेने हमरा फेरवा देलक फेर देबै नहि केना हम फेर देलियै एना नहि आँय? करियो आब अहाँके घर वाला के नहि पसंद छै ओ यार अपने हम पसंद घर वाला के आनि मूड़ी देतै। में चढ़ देबै हम ए हमरा पर रहबे ना तऽ ऐश करते नहि आ रहबो कथी तोरा तू पर। समझै छी नहीं रहबो नहीं नहीं रहना तऽ तू जो ना जतऽ जाय के ततऽ हां जतऽ जाय के ततऽ जो जेबै। ना। जाइ छी हम चल जेबो जो ना लटखेना वाला आखिर रास्ते में ते सेटिंग का भैया केना गेल वाला हो जाए झिल्ली वाला हो जाए सतुआ वाला हो चाहे रिक्शा वाला हो केकरो साथ रह जाओ लेकिन मर्दा तोरा जो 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 बौआ एना किला अहाँ जो अखन निकल घर से निकल अखन है एना अहाँ किला जे छै से कनिया पर एते दबाव दऽ देलियै अहाँ अहाँ तऽ देखते छियै हैं दू दिन पर देखया लटखेना वाला दौड़ दौड़ के सब नहीं जगह जा रहल आ छी चल गेल नहरे तऽ टांग हाथ तोड़वा देबो ए जो जो आ रहबो न हम तोरा जो ना। देख जाइ छियो जाइ छियो आ लटखेना वाला मिल जेतौ जो ओकर साथे चल हम नहीं रहबै जो। नहीं सुनू ने जाइ दियौ हमरा अपना जाय दियौ ना जो ना पहिले जो नहीं जाय कथी के साथ कथी के घर घर वाला घर वाली में झगड़ा हो जाए बात पर अहाँ चलि मोगिया नहीं, कहाँ ई के नहीं। मर्ताबा के सबसे बियाह कऽ के ले तब से हमरा कोनो सर चिन्हार कोनो मनोरथ एकरा से हमरा पूरा नहीं भेल एकरा चूल्हे चाहा कांच लगा दो हम एकरा पर रहि कऽ की करब से खाली कहू तऽ। एह। कैला हम एकरा पर रहब कनि हम समझा दै छी अहाँ नहि जाउ नहीं नहीं जाउ हम बौआ, रहबे नहीं करबै कनि हाँ। जो जो ना जो गे जो जो है आब तऽ कनिया चलि गेल नैहरा आब रहू अकेले ठक ठक उपास आ ठोकैत रहू रोटी आ खाइत रहू नहीं ये एकर चाल खराब भऽ गेलै हन दू दिन पर देखत लटकेना वाला के तऽ अंगना में दौड़ के बजा लेत आ पैसा के हाँ हाँ रे ही रे बतिया आ सब पैसा रहत है ने अहें समझियो तऽ लिअ हम जकरा जतबे औकात रहतै ओतबे ने काम करतै आँय आ से नहीं मोगिया समझैत रहै या कने नहि समझो तऽ आब तऽ चलि गेल आब कथी लेब